कहाँ देखै छी गई? ये हाँ या हाँ बाबू ये मरद है। ये हाँ। एहन मरद अहाँ बाप जिंदगी में देखने छली कहू। गई सही में एहन मरद नहीं देखने छलियै या। हाँ। गई दैया गई कते जुआइल मरद के घर ने रखने है गई। गे सखी गई। हाँ। गे गइन के छवे बिताओ गए। जुआइल है जुआइल। ये ओतबे नहीं। हाँ। एकर बॉडी सिक्स पैक सब देखियौ ना। गे देख देखा ना कते चिकन लोग ये गए देखिया। देखा दियो। गए आ गई माय गए क्या दीदी क्या बुझाई है क्या ना जना मकई के बाल में ना दाना बोंगरी आ जाए है तेना है हो तो ही में नहीं आवा। आय एगो बात कहिया। कह ना। बेलवा के पापा तो ही छा। त तू छ। एना ओल जका नहीं बाजा घर बिगड़ जाता जेहने मौगी तेहने मर्दबा। मतलब तो बेलवा के पापा छ। हाँ हो। मतलब ये सुनर कन्या तोरे है। त तोहर बुझाया। गई गई हमर कैला रहते ये मरकी वाला के रहते तो देखै छी एकरो बोली। गे अपने से अपने गार पड़ी केहन मरद है। गार के ले छ तोरे कन्या है। जब बच्चा है हमर त कन्या के कर रहता है। गई दैया गई गई एकर जन्मल बच्चा नहीं होते गई तोरे जन्मल बच्चा है। हाँ हो। हे जा दुर्गा माई या दुर्गा माई गोर लगै छियै ये बच्चा के बाप के छाह नहीं लागऽ दिहा। कैला तोहर छाह जे लगतै। हाँ। तऽ पूरे मधुबनी बाजार ने धिया पुता के एना एना ठेस लगतै। हाँ? ठेस लगतै ओकरा सबके। हाँ। आ दिक्कत भऽ गेल तोरा। दिक्कत के बात नहीं मतार पर जतै तऽ सिक्की जकाँ 5 हाथ के होती। हाँ तऽ बापो पर जेतै तऽ 3 हाथ के हेतै। कते घमंड होइ मोर की ये बात। हाँ। तोही दुआरे तऽ कहै छी हमरा पर चलि जेतै तऽ नीक रहतै। ठीक है केकरो पास जा तो बैठे। हो मरद। हाँ हो मरद। मान गेलियो तोरा। हाँ। अपने छा नेरी। हाँ। आ बहु कहने छा बनेरी। हाँ, अपना तऽ नमहर केने छियै। जिया जिया। हमरा सबके चिन्हला? नहीं। हम सब पमरिया छियै बधैया लिया एलियै। पमरिया आरो वही के? गे केना बुझाय जेना बापो जिंदगी नहीं पमरिया देखने रहे। नहीं देखने छलियै। हम सब बधैया लिया एलियै ह। बधैया? हाँ, एगो बात कहता। कहा ना। सही के तोहर भौजाई नहिरा जाय ह कि नहीं जाय ह? जाय देतै तब न जेतै। मतलब नहीं बोलबै है? नहीं बजबै। वा देखली ना हम सही अनुमान पकड़ै छियै। एहने एहने के भौजाई कहैत रहै है। अरे हम नाना नदिया बोलबै मोरी बाल। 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 क्या सखी? हाँ सखी। अपने कहता है मधुबनी बाजार से आदि गुर मंगवाय। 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 गगरिन बोलाया बनार कटवाय। गगरिन बोलाया बनार कटवाय। गगरिन बोलाया बनार कटवाय। गगरिन बोलाया बनार कटवाय। कुलक्षणी बोलबै मोरी बाल। अरे पैने कुलक्षणी बोलबै मोरे बाल। हम नाना नदिया बोलबै मोरी बाल। अरे हम नाना नदिया बोलबै मोरे बाल। बुझ गेलही ना? हाँ। ए तो जे खुद कहै छा नेरी जकाँ आँय कनि मरद जकाँ रह न तो जुआइल मरद छा सिराइल पकठाइल। हाँ तो मरद जकाँ रह। आ एगो बात तोहर बौआ कथी बजै छलैया? कथी कहै छलैया? आ बाबा वाला ट्विटर ले। ट्विटर ले, ट्विटर ले। दादी वाला हौसली ले। हौसली ले, हौसली ले। दीदी वाला घड़ी ले। घड़ी ले, घड़ी ले। चाचा वाला साइकिल ले। साइकिल ले, साइकिल ले। मम्मी वाला झुमका ले। झुमका ले, झुमका ले। आहे? आ कहै छलै पापा वाला पॉइंट नहीं लेब, नहीं लेब, नहीं लेब। गई सखी? हाँ। अब पापा वाला चैन नहीं लेता है। ला लेता की? हाँ। आइए हमरा दिया कथी कहलक लेबै? खटाऊ सन के मुंह नहीं लेबे, नहीं लेबे, नहीं लेबे। बुझ गेलही? तो बैठ। लेबै। नहीं, बचबे नहीं कलिया, बौकी देवी पकड़ लेलके बच्चा के। ये अपने मन नहीं लेतै, हम दऽ के देखेबै। गे कते घमंड होइए खपरी सन के मुंह पर गए। ये मतलब हम घर के बड़ बुजुर्ग छी नहीं? हाँ। तऽ हमर छाह नहीं लेतै? हाँ लगतै, तो बैठ, गोर लगै छौ तो बैठ। होतै ये। हाँ बैठ। है मरद एनी आबा, हम सोहर कहै छियै आ तो निछाउर जमा कर आ एकरा कह चुप्पे रह। हाँ चुप्पे रह। गई दैया गए, ये देखी भगवान के गे कते सुंदर छै, केना बाप मतार गर्दन ने छुरी भोंकि मटकूरी से बियाह कऽ देलकै। आँय हाँ एकता में गाऊ री हो आंगिया के पातर, दोसर गर्भ में रहई रे। एकता में गाऊ री हो आंगिया के पातर, दोसर गर्भ में रहई रे। लाला नारे रे सारा पिया के दुला धीर नरदिया अंग हे दे करे। लाला नारे के सारा में पिया तेरे दुलारी रे नरदिया अंग हे दे करे रे। ये सखी गई। हाँ गे मर्दवा के चाल चलन ठीक नहीं बुझाई हमरा। कथी केलकू? गे खाली घाघरा पकड़ के लटकई हो। है देखता एक बच्चा के बाव है, केना कलंक लगबी है। कनी कनी ध्यान से देखी। दुर्गा पूजा के अध्यक्ष जी 501 टका के निछावर देलकै बनठावा धिया पुता के लागी। ये हाँ हाँ ये वो हमर अपन ससुर है। दुर्जो सरोज साउंड जी के तरफ से 51 रुपया। हाँ ये वो तो हमर अपन दियाद है। गई दैया गई है साउंड कैला ने ओकरा बेसी के स्पीकर दऽ दै छै जे मोटा जेतै फूलि जेतै। आ कतऽ गेला मरद? हे एकर हाइट है तोरा घघरा टाके, बुझलही? गे हाइट है से बात बुझलिए, एना जे करतौ तब कोना कैला करै छह? शांत भऽ के नाचा ना। एना एना के बियाह होइ है कि ना, तऽ कनिया हठो घड़ी कहते माथा दुखाइया, डाँड़ दुखाइया, टांग दुखाइया। आ पहले बड़ नीमन रहता है। अखनी के समय कथी है भेल, पुराना जमाना के बुढ़िया रहे है आ नया नवेली दुल्हन रहे। आइ काल्हि जमाना के आइ काल्हि की है समय भऽ गेल, देह ने धिया पुता प्रवेश करे है कि हॉस्पिटल दौड़ बढ़ा करऽ पड़े है। आ पहले जमाना तेहन नहीं रहे। जब कनिया के होनहारी के समय होइ है तऽ माय के कहे सास के, ये माँ ये ला चलू ना मधुबनीये में कते बड़का बड़का डॉक्टर है, कतौ चेक करा दू ना। तब बुढ़िया कहे गए तोरा कथी बुझाइ है, धिया पुता भेल बाप मतार घर से लऽ कऽ आयल छै, ये क्या गो में चिचियाइत रहै छै। हमरा सबके देख 4 4 5 5 गो धिया पुता भेल, कोनो डॉक्टर वैद्य नहीं लागल। हाँ बुझलही जे तोरा जे है से तो घरे में बैठल रही ना, दुख दर्द हो सास चलि जाइ है वनी वनी से ननद आयल देखलक ठुनके तऽ तोड़ के गेल मतार कहलक गे माय गे काम करऽ चलते कनिया ठुनकै, लेकिन कनिया कैला ठुनकै है। जगतपुर जगतपुर पंचायत के युवा समिति युवा सरपंच अजीत सिंह जी के तरफ से 501 रुपया के निछावर आला। बहुत बहुत धन्यवाद अपने के अजीत सिंह जी। सरपंच जी हाँ यानी आब ना निछावर बउआ के निछु घुच के लोक दै है, यानी आब पोते हो तो कोनो बात नहीं। देखियो तब वो चल जाए है, बेचारी वेदन के समय में छरपटाइत रही है। आ सासु मोरा सूता लाभना सघरवा करा हम जगाए बहिन। बेचारे प्रयास करैया जे कहुना सास उठि जाए, कहुना ननद उठि जाए। आए कबेरा बेला हो भना सखारा दोसा राखे बरिया पिताई रे। देखिया बउआ के बड़का पापा कपिल चौधरी जी 500 रुपया के निछाड़ देलखिन। हाँ चलू बड़का बाबा निखे देखी दांत के नाची रही है। ये हाँ ये एकटा बात कहू के ये हम अपना बउआ के बाबा सबसे भेटबै छियै तऽ आउ ना। या कतऽ गए? तऽ आउ। हाँ ये देखै छियै एहि बीच में जते जे बैठल है एतऽ से ओतऽ। हाँ से सब हमर ससुर है। गे दीदी गे गैया करा सास के कनि आशीर्वाद दही, केना पूरा टोला सम्हारने है देखी दौड़। ये ओतबे नहि। कथी? ये तऽ आउ ना। हाँ आ ई जते लड़का जे खार भेल देखै छियै। हाँ से सब हमर देवर आ भैंसुर है। देवर आ भैंसुर है ढेरिया ढाकी आ एको गो निछाड़ लऽ कऽ अबै है कोई नहीं हो, कोई नहीं तोरा। हाँ यार ठीके बात कहलियै या जा ये हाँ। नहीं देते तऽ हम छोड़े वाली बुझाइ छी। कथी? घर पैस के जेबै गरियाबा। अगर तोरा गरियाबा के जरूरत नहीं हो। कैला? अगर मुँहे भगवान तेहन देने है आय केकरो घर में पहुंचते बेहोशे भक आदमी गिर पड़ते। हेलो बाबा तो लड़ाई करे के जरूरी है नहीं ये तब तो हम घरे घरे जेबै भोरे भोरे। ठीक है ठीक है तो वहीना जाइए। देखियो आइ काल्हि सरकार जे है से कहने कथी है, बेटी बचाओ आ बेटी पढ़ाओ, नहीं बेटा बेटी में भेदभाव नहीं करू। तैयो जे है से हमरा अहाँके समाज में यदि ककरो बेटी भऽ जायत तऽ माथा हाथ दऽ कऽ रहत बूढ़ पुरान बैठल एना कऽ कऽ पुछबो करबै या काकी या कनिया के कथी भेल, तऽ कहत कहते दूर हमरा नहीं पूछू हमरा माथा जरैया। या कथी भेल की कहिया कनिया आ गई दैया गए हे हॉस्पिटल लऽ गेलै कनिया के 60,000 खर्चा भेलै। रामचंद्र जी के तरफ से देखियौ। हाँ पंकज मोटरसाइकिल वर्कशॉप जगतपुर के तरफ से 200 रुपया। बुझलियै? तऽ कहत कथी जे वएह बेटी है ढेंग जकाँ पड़ल है आ बेटा जे होत जे तऽ हल्ला करत हे आब भोज खाइ लए पोता भेल। आ सासु मोरा उठा लाहसई तघारा नाना दो बधैया मांगई रे। सासु मोरा उठा लाहसई तघारा नाना दो बधैया मांगई रे। नाना मोरा पिया उठा लाजे आयकी मोहारा बालुकाए रहे। मोरा पिया उठा लाजे खाली नचबे करबा कि निछावरो देबो कहिया? ये यहाँ निछाड़ लकला झांकै छियै। कैला? ये की कहू। हाँ। ये हमर बउआ जे भेल रहै। हाँ। त छठियार में रहे पूरा गौवा के माछ भात के भोज खियैने। अच्छा। हाँ। हाँ। आ गौआ सब हाँ। खा खा के छेर छेर भरलै गे माछ। गए गे, कते झूठ बजै छै गए। हमरा बुझाया माछ खा लेलकै गौआ आ झोर पिया देलकै धोछियाही के। कैला एना बात बजै छै? जल्दी से जे जुड़ै हो से निछार लाभ, हमसब चलै छी। हाँ चल। होतै गाउ, हम दै छी। कथी? एकटा यार गाबि दियौ ना। गे, कते मन एकर फूलल है गए। निछार निकाल, हम खेलौना कहि दै छी। होतै। खेलौना, खेलौना कहि दे।